कहाँ गेलियै यौ दाय गे दाय ई बजर खसौना टुनकी वाला हमर देवर हमरा मारत बजर खसौना बिना मार खिलैले आइ हम छोड़े वाला नहि छै बोक पोता के कतऽ छियै यौ माल जाल के तखा खचरे जब तक हरियोरी नहीं देबै आ तब तक नहीं खेते आ ऊपर से चाही चोकर चाहिए है कहै छै ने सुनै लोक छियै माल यौ जाल बढ़िया ये कतऽ छियै यौ को। ई मर्दाबा बजर खसौना को। देखी देखी बज्जर खसौना एते देर से पूरा गांव में हम खोजले घूरे छी की भेल हम से किया घबरायल छियै कैला नहीं घबराओ हम हाँ बताओ हमरा नहीं मन करे अभी घर में रहे के मन करे कहीं जाके इनार पोखरी में डूब के मर जती रहे जहर मार खा के हम मर जती रह जा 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 ई की बात बाजि रहल छै इनार पोखरि में जाके मरि जाओ आ पोखरि में डूब के मरि जाओ ई की बाजि रहल छै की बात छै हमरा नहीं बजर खसौना हमरा घर में रहे देत एको पहर की बात ये तऽ हमहूँ ने सुनियै की बात सुने ला चाहे छी भोरे भोरे हम सुति के उठली चूल्हा चौका हम सब कैली आ से बजर खसौना टुनकी वाला पूरा बर्तन बासन के फोड़ फाड़ देलक चूल्हा चौकी सब फोड़ फाड़ देलक चूल्हा सब फोड़ देलक हन एते ओकरा मोन भरि गेलियै हैं अहाँ किछु कहने छलियै हम कैला कुछो कहबा एतबे नहीं हम निहाय छी कल पे हाँ। कल पे हुलकी बुलकी मारत रहे हम सुतल रहे छी जेना तेना हम सुतल रहे छी घर में से टीवी देखे के बहाने घर में घुस जाय अरे सरवा नहीं तन रे एक नंबर का गुंडा ये हरदम भाई अगने में रहै छै छिछोरा जते काम करै छै हम नहीं हाँ। रहब हम नहीं रहब हम जाइ छी नहीं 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 अहाँ रहब चलि जेबै हम। तो हम छोड़ू नहीं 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 जाइके छै। अरे अहीं ओकरा अहाँ मन बढ़ैले छियै हम केना मोन बढ़ेले छियै कहू ओकरा तऽ भाई सैद देबै हम हमरा बहू के भाई औरी बता दू है ओ की बुझि रहल छै खाइ छी अपन हैं? घर वाला के जोड़ल छी तऽ हैं तब बजर खसौटा हमरा मारलक डर के हड्डी टूटि गेल कि की होल से नहीं बाप जानब रे ना बाप। अब हम नहीं रहब घर सरवा में। के कै दिन हम कहैत रहै छी चल ना भाई हमरे जेना तू काम करिहे से नहीं काम करत है हरदम भाई घर में घुसल रहत अगर अहाँ आ ओकरा एकरा हम बतबै छी अगर अहाँ ओकरा नहीं कोनो चेतावनी देबै तऽ हम नहीं रहब अहूँ पर नहीं रहब हम चलि जायब अपन नहीं रहब जा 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 नहीं ना रहब ना हम। अहाँ खातिर हम ओकरा बजबै है बहु हमर आ सास दू करत हमरा तोरी भाई जकरा बजबै को बजा ले बजा ले आ साथ फरियाइए लेबै हमहूँ हाँ के बुझै छ रे कोई खाय दू बेर तीन बेर के घूम फिर के हाँ आ हमरा एको बेर खाना नहीं एको बेर खाना नहीं आब ताला मारि देली घर में साल के जाहे गेलै हन मौगी अपना भतार के बजबै श्याम के बजबै आबै दो आबै दो तकर बाद आई फरिया लेंगे हम ए सुना ललवा हमरा बहु के किया उकट्ठी करै छी कथी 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 ने उकट्ठी करै छी लहाय तहला जाइ छै तऽ झाँकी किया दै छी तू बे तोहर बहू हमर भौजाई ना है कथी? हम एक बेर कनि देखे लेलियै तऽ की भऽ गेलै कथी भऽ गेलै कथी तू करै छी हमरा बहु के रे कथी दै छी जोति पीट के सब चीज तऽ हम करै छी है। देखनहार के है बाप का यल हुआ हम भी कमा के इस घर में देते हैं तब हम धाई दिखाते हैं नहीं तो वरना नहीं दिखाते हैं कते दै छी से तऽ सब बुझै छौ रे भाई तू हमरा सिखबै छै रे किया हमरा बकू कथी करै छै घर में सुतै छै से घर घुसै सबके शब्द से किया घर में जाग नहीं घर तोरे ह देखियौ ना। हमर नहीं एक रत्ती भौजाई छले हंसे लेलिए बाजे लेलिए तै खातिर तोरा कहत अहाँ हँसै आ छी तै बोलै खातिर छी। ई हमरा बंहक पता कहत तऽ कहत हे तू मारि नहि सकै छी। मारि देबै तोरा नहि मारि कहि दे तोरा मारि देबै के जाओ घर में ताला मार देलक ताला मार के नहीं तो अब क्या तोड़ी के बे साला घर में ताला मार दे मार तू हम लग गया छी रे तू हम लग गया साला मार गे बाप रे तू बाप हमरा बोक मार दे तू हमरा बोक रे मार दे बड़ी मार दे मुंह की ताकत छिए मार दे मैं आई बाबा बाबा बाबू चाबी छीन ले चाबी छीन चाबी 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 तुझे छोड़ी ला शर्मा तू आता घर से निकाल दे मार तू तू छोड़ी ले दे चाबी चाबी नहीं दू नहीं दे नहीं दे तोर बाप नहीं दे चाबी चाबी नहीं दे नहीं बच्चा खसाओ ना बुझे छियै कहीं जो सब मार दे मार तू हमर साइड मार देबै सबके घर से तब तो खाए पिए लागे तब रे तोरा हमरा नहि देबौ घर नहीं देबौ तू बुझै छै जे हमरा खाय लए पिले तोरा देखो हम भी देखै छौ तोरा खाय ला मुंह में नहीं लकवा धरा देबो से तोरा के खाय तोरा लकवा धरा तोरा लकवा धर लाठी ले दुनू तोरा खुलानी धर ले तो बजर खसाउ ना बाजार तऽ तोरा दुनू चाबो के गिरौ हर हर री बाजार गिरौ ठनका गिरौ हरी बजर गिरतौ ठनका गिरतौ हे दाता दिनकर हे तोरे कहै छै हमरा भौजैया हे भुटिया दाता दीनानाथ ई बजर खसौना के कोनो छौरी नहीं पूछे कोनो बजे बजर खसौ ए सरवा बज्जर खसौ रे सरवा रे तू हमरा बक मार दे मार देबो रे बज्जर खसौ मार दे हमरा बक रे दांत काट ले ये दांत काट ले मिल के हम मार देलकौ बाप रे बाप मोने हो गेलो देखो कोन बाप तोरा बचावे ला आबे हां के बचावे ला आबे हां हम भी देखै छियै बज्जर खसौ ना देखै जो केकरा पर तू कूदै छै आ के मौगी के मार आबे हां कहै छै हमरा मारि देबी मारि देबी गे धोतिया भऽ जाइया हां रे बज्जर खसौ जे तू सब मिल के हमरा मारै छै ना ना मुंह की तक छी ले भाग निकल घर से भाग हमरा घर से हम कतऽ जइयै हम कहाँ कहाँ जो नहीं जो भाग ले कपार के वो से नहीं हमरा मतलब जो जइयै हाँ जो यानी कि हमरा घर में नहीं रहत नहीं रहो हां नहीं रहे देबो घर में नहीं एते छंदा देना हमरा बुके ठीक छै हां ठीक छै जे नहि तऽ घर से निकालै छियै अपना तने ते आइ देखा दै छियै हां जो सिखा दियै देखा दै छियै हमर माय बाबू मरि के गेल हम हमरा कोई नहि देखनार कोई नहि देखनार आ एना करै छियै हम ये कहि के एखन अपना बड़की बहिन के फोन करै छियै आ हमर बड़की बहिन एतै तभिए आइ फैसला भऽ के रहतै गेदैया गेदैया माय बाबू जिंदा रहै छलैया तऽ हमरा दुनू भाई के समझा बुझा कर रखै छलैया आँय आ जहिया से हमर माय बाबू जे दुनू मरलै तहिया से हमर भाई साहब दुनू अपने में अपने कटबा कटबी करैत रहे है मारा पीटी करैत रहे है आँय हमर चुना लाल भाई हमरा फोन कऽ के कहलकैया 100 बात कान कान कऽ ये दीदी तो जेना हो तेना या ना तऽ हम मरि कटि जब नहीं जाने बिचारा सब कैला झगड़ा लड़ाई कलकै नहीं कलकैया तऽ हम अब जा रहल छियै की करू अपन घर के सबटा काम काज छोड़ि देलियै आ कहलियै जाकऽ देखै छियै बड़ बहिन छियै घरमे जे कुछो होइ है तऽ हमर भाय सब हमरे फोन कऽ कऽ कहै छै कि या आ हमरा जाइके होइ छै अब नहि जेबै तऽ की कहतै जे बड़ बहिन हा नहि अबैया तब जा रहल छियै देखै छियै आब हुआँ जाके आब केना की है नहीं है तोरी बहिनी देखक न ये दुनू श्याम बहु मिल के खा रहल या भरि भरि थारी आ हमरा एको ने पूछैया जे खा लिया किया पूछिए कोनो कुत्ता बिलाई के हाँ हमरे थरिया में खायत आ हमरे थरिया में छेद करत बजर खसौना ऐसा कुत्ता बिलाई के जैसे मुंह ताकते रह जेबे खाओ निक जगह से खाओ हे हमने तक की ओकरा लग हम के को है के खा ले ले हां जहां जाए नहीं जाए उससे हमारा नहीं है मतलब कोनो मतलब लेकिन पछताऊ नहीं दुनू श्याम के कुछ भी भऽ जेतौ कुछ भी दे बजर खसौना देखिए खा लेबे आ ढेकार कर लेबे पच जैते ढेकार कऽ लेबी पचि जेतौ ओकरा तऽ? पेट फुल्ली के बेमारी धरतौ पेट फुल्ली के रे बेमारी तोरा हैजा के बीमारी करेला के बीमारी धरतो ले भाई हे मगी हे जे दिन छड़बाइस धरतौ ना तै दिन पता चलतौ तै दिन पता चलतौ गै रे बजर खसौना तोरा धरतो कुछ भी वाला कहीं कह दे बच्चा तुम तो हे, हे दुनू श्याबो मिल के हमरा जे तरसा रहल छी आ हमरा जे मुंह तका रहल छी बहिन के फोन केलिए केलिए बहिन के फोन बड़की दाई आबि रहल छै दादी आबे तो हम की करियो हैं तोरे से अइतो सगाई करके रख लिए दादी के घर में आइ फैसला भ के रहतौ भ के रहतौ हां तो डोल तो हमरा डर हो हम भी देखै छियो डर होता तोरा कैला डर होता ओइ तो से जे मन हुए से करे छै दुनू प्राणी की भेलौ गोर रे लगै छियौ। खूब खुशी रह कथी भेलौ की भेलै सब गए दुनू सब मिल के गए हमरा मुंह तक बजा खाइ ला नहीं दे अब ला ले ले दादी के फैसला करेला हे कनिया कहै छी बेसी चप्पर चप्पर नहि हे बोलू बेसी यहाँ नहीं बोलू हाँ। अपना ससुरा छोड़ के चले ली नहीं रहे फैसला केना करेला नहि अबै आय माय बाबू जिंदा छलै तऽ सबके समझा बुझा के रखै छलै आ माय बाबू जे मरि गेलै तऽ की हम सबके छोड़ि देलै पहले मरि माय गेला बाबू टुनटुना के अपना साथे ले गेलै ले जैते रह ना बजर खसौना के अहाँके कहै छी हाँ, तोहर क्या क्या ने मरि गेलौ रे तोहर क्या क्या ने हमर मरि गेलौ साइकिल आबै बोलबै तू तू चुप की कथी ला झगड़ा लड़ाई कर गेली की भेलौ आ लेकिन अब बुझी दीदी वो भौजाई लगते थे ओकरा साथे हंसबै बजबै ना तऽ भौजाई अभी कॉल पर नहाइते रहते तऽ हम चलि एलियै तऽ एहिमे कोन अथी हर्जा सर एक बार बजर तो पाइन त बहुत तोरा हां दे मोगिया बात नहीं दे मोगिया घर में सुतल रहै छै केना तो तो घर में किया जाइ छी आ बात तो के क्या जाइ छै रे ओ तऽ टी20 मैच चलै छलै तऽ मैच देखै लए हम चलि गेलियै। बड़का मैच देखे वाला छै 2020 तू कह हम कै दिन कहलियौ टीवी लो जे तू अपना घर में लगा हमरा घर से लो जे तू टीवी हम नहीं एते आशिक छी टीवी देख जब तोरा कहल कहो जे टीवी ले जो अपना घर में लगा ली तो वही घर में लगा लेते आय जब तोरा मैच देखे के हो तो किया जाइ छी कनिया सुतल रहे छै तो घर में तोरा तो में गलती हौ गए तऽ अथी चैनल नहि ने पकड़ैत रहै कान डिश एन्ने लागल छै आ एहि घर में बढ़िया चैनल पकड़े आ हमरा घर में जाइ छै तऽ झलफलाई लगै छै ई कैला ने कहै छी कि तो हम सुतल पड़ल रहै छी तऽ हमरा देखे के चलते जाइ छी तऽ कहै छी कि सिंगल नहीं पकड़िए बजर खसाउ गे तोहर बड़ खूबसूरत मुंह हो गए जकरा निहार नहीं, तोहर तोहर मुँह टोला में सुंदर जाइ हौ। गेले तऽ हमर बात मानबे कि दुनू लड़ाई झगड़ा करबे तऽ हम चलि जेबो ये दुनू श्याबो बना ले हो कान अपने खा ले हो एको बेर हमरा दीदी नहीं पूछैया कैला पूछबो एको बेर नहीं पूछैया जेबन आ कथी पर के करिया करै छथिन छोड़थिन अरे समझाबै छै तऽ कनका बात हो तऽ तू सब समझबू आय हम ओते दूर से कथी ला अइलियै समझाबी बुझाबी ला ने कि कहियो दुनू के लड़का मरि जाइला ओकरा समझाइयो हमरा सबके समझाबे के जरूरत नहीं रे बड़का रे तू रे तू एनी आब एनी आब तू सब समझा दी आ नहीं समझता तो देख लेता यार लड़ाई झगड़ा जे करबी तऽ गाँव घर के लोग सब की कहतै जे देखी फन्ना के बेटा पुतोह सब के मारा पीटी करे है बुढ़ा बुढ़िया मरि गेलै तऽ आय एना करे से तोरा सबके नीक लगै है हम लड़ाई करै छै कि हमर चूड़ा लड़बा करै छै से कह चीर फूटल छै से हरदम मर्डर करैत रहियै हम आय ओकरे जेते से हमरे डाँटै छी झूठे हम सब कोनो को खिलावे पिलावे नहीं छलियै हाँ जे बनावे छलियै से दै छलियै खाय ला कोई बजर खसौना बजर खसौनी सब बोलता है हाँ अपना देर के हम बेटा के जका माने छलके आ आइए देखथिन भोरे में हम सुति के उठली काम धंधा कैली बर्तन बासन कैली आ कहाँ न कहाँ से छिछिएला आइलक आ पूरा बर्तन बासन चूल्हा उल्हा सबके फोड़ फाड़ देलक ओकरा मिर्गी आयल है से ना ओ चूल्हा कोला फोड़े आ है तब बर्तन दीदी बासन ये बतैथिन हम तो ओकर घरवाली नहीं छियै ओ हमरा कहतन कि तू हमरा लग में बैठ बिना होके तू हमरा खिला हम ओकरा केना खिलैये हम हाँ की जानी गेले छड़ा के माथा में कथी घुसल है नहीं घुसल है आय खाली हमेशा टंठे करे लड़ाई झगड़ा करे के तै गाँव जे सब नहीं है हरदम कहते कि हमरा मालिश करैया आय ई जा जे काम मालिश धाम कऽ दियै हाय भौजाई तऽ होके की करबिही तू सब एनाहिते झगड़ा लड़ाई करबिही ओकरा खाय पिए ला नहीं देबही हम नहीं देबै आ खाय अगर पिए ई मर्दाबा रखतै तऽ हम घर छोड़ के चलि जेबै अपन भाइये के लेके रहतै तै मोगिया के जान तोरा हम तऽ मान बात नहीं करै छौ अच्छा, ओकरा ठीक हौ। तू सब नहीं बात माने छे तऽ हम ओकरे समझा बुझा हाँ, के तऽ समझा। की करिए आँय रे चुनल हाँ, दीदी। इन्ने आता की कहल को की करके तोरे में सब बदमाशी कर छी तूहे करे छी हाय हम ही खराब हम ही खराब के हम ही खराब के चले पाई न दबो खराब नहीं छथि आ नेक चाय पी कहियो दीदी दीदी सब बदल के मार लगन अभी तक कबे मार लियो अगर मौका मिलता ना तो गोर हाथ के तोड़ देबो अगर उसका बल चल देते हमरा जहर मार खुआ के मार दे का खिलाइए देबो जहर खिला के मारिए देबो रे बौआ रे उ तोहर बहू नहीं हौ से तोरा देह जाँत देतौ बेना हक देतौ खाय ला देतौ आँय उ तऽ खाना बना कऽ धऽ देहो घर में सेहे बहुते कऽ दैहो आजकल देखै छी कोई केकरो देख रेख करै छै एना कर दीदी हमरो बियाह कतौ करा दी हमरो कनिया याद तऽ हमरो बैसा के लग में आ बेना हमको के खिया तब दू कर अन्न लगबो करत शरीर में आय दीदी कहलियो जीजा के पंडिताई करे छो तू तऽ जीजे के कही ना कतौ लड़की देखते हमरा बियाह करा दे तऽ ठीक छै हम जाइ छियौ घरे आ जीजाजी के कहबौ जे कतौ एगो लड़की है तऽ देखू का तोरा बियाह करा देतौ पंडीजी छियै यौ यौ पंडीजी हँ भागीरथ बाबू कहलहुँ कि साँझमे हम पहुँच जेबै जी जी अरे सत्यनारायण भगवान पूजाके कोनो समय नहि छै जहिया मर्जी अपने राखि सकै छी यौ पंडीजी रुकू ने यौ रुकू ने जजमान बड़ छटपटायल छी की कहलियै हँ हँ साँझमे आबि जेबै एकदम जे छै से निश्चिन्त रहू जी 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 ठीक छै ठीक छै आहा आहा केने ने कनिया से शादी करा देलियै हमरा यौ अरे तू ही हल्ला करै छल हाँ हम ही हल्ला करै छी। बैस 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 आहा हा हा ए हाँ तोरा दुनू के तऽ बियाह हम ही करेने छियौ कह की बात यौ पंडीजी केने ने मौगी से हमरा बियाह करा देलियै भरि भरि राति मोबाइल पर लागल रहै छै अरे भरि भरि राति मोबाइल पर लागल रहैया तऽ बतिया दियौ कोनो आब जे छै से पहिले जकाँ 3 रुपैआ कॉल उठै छै या 2 रुपैए आब तऽ कतबो बतियाइ सब फ्रीमे बात होइ छै यरबा भरतरबा से बतियाबैत रहै छै ने की कहलियै यार भतार से बतियाबैत रहै छै यार भतार से बतियाइ छै हँ यौ सरकार अहाँके बियाह शादी करा देलहुँ आब अहाँ ने एकर घरवला भेलियै तऽ अहाँ देखबै केकरासँ ठीक छै बतियेनाइ आ केकरासँ नहि छै एहिमे हम की करू अहाँके बाजारो जाइ छियै तऽ आइकाल्हि गारंटी वाला माल मिलैया लेकिन अहाँ तऽ वारंटी वाला माल हमरा दए देलियै तत मारि मारब जे छेड़ा छेड़ा भरायब हम बियाह तऽ होइ नहि छलै अहाँके अहाँके बाप माय जे छै से एक साल तक हमरा निहोरा केलक तब अहाँके हम बियाह शादी कते मुश्किलसँ करा देलहुँ आ गारंटी आ वारंटी वाला माल खोजै छी राति में जे गेलियै एकरा से प्यार करे खातिर मारल के एने ला चौकी पर धड़ाम गिर गेलियै कहाँ कतऽसँ ई सब आबि गेल भोरे भोरे माथा खाइए सत्यनारायण भगवानके पूजा करबै लए जैतियै आइ दोसरे अथी करा रहल छै यौ सरकार यौ अहाँ भरि मोन प्यार ओकरा करियौ ओ प्यार अहाँके करत ओहि बीचमे पंडीजीके कऽ लए घसीटै छी ई सब पंडीजी हम नहि जानै छी एक काम करू अहाँके बहुत टनगर यऽ ओ हमरा दऽ दियौ आ ई सुखल कीड़ा के अहाँ राखि रब लियौ। तोरी बह रे बहु ए सरवा कहीं के नहीं तहन दौड़ दुनिया में हमरा एकेटा बहु यऽ ऐं आ से जे छै से तू चाहै छै हड़पऽ के लेल तेकरा चाहै छै हड़पऽ के लेल एगो बियाह सरवा करा देलियौ तऽ ओ तोरा सम्हरै नहि छौ आब चाहै छी डबल इंजन सरकार बनाबी डबल इंजन सरकार एकरा आँय, मोटका के दुल्हा चाही तऽ अहाँ खातिर ठीक छियै ने तऽ तू खा पी कऽ ने मोटा जेबही अइ बौआ इम्हर सुनो कहलियौ बियाह शादी तोरा करा देलियौ तऽ तू किया जे छै से परेशान दुल्हा के करै छहक की कहू पंडीजी ई भोरे पराते उठत बिन मुंह कान धोइले खाटी एक थारी के आ ओतबे नहीं रात के गांजा दारू भांग खा के आयत आ हो हल्ला करत अब वही कहू तो पंडीजी साई बहू के बात कहू टोला के लोग के सुने लगा अरे तोरी बहिन रे खच्चर रे रे सार से गाजा पी कऽ तू बहू के परेशान भरि राति करबही तऽ बहू गैर पर लाइत नहि मारतौ तऽ कथी चुमान करतौ चुमान करतौ सरवा सुखलहिया आब जेना भी हो तोरे राखऽ पड़तौ तोरे राखऽ पड़तौ एक सेकेंड तोरे राखऽ पड़तौ आब जे तभी कथी छै हरेक माल रौ हरेक माल छै कि बदलि कऽ एकरा जे छै पियाउज लऽ ले आँय हम एकरा नहि राखब केकरा नहि रखबी नहि राखबै। नहि रखबी सर थाना पुलिस कोर्ट कचहरी में केस कऽ देबो आ चलि जेबै भीतर जे छै से कोनो भी तरहके बात करतऽ तऽ तू बेहिचक अइह कहिह हम बियाह करबै छियै तऽ सारके श्राद्धो करबै छियै मारि देबो हम हुरपेट कऽ आब राखऽ के छौ तोरे कोनो तरहके दुख नहि दिहन बचियाके जाउ जाउ एखन जाउ जाउ चल भाग सरबा सब कहाँ कहाँ से आबि जाइए कहाँ कहाँ से आबि कऽ भोरे माथा बीपी हाई कऽ दैए भोरे बीपी हाई कऽ दैए अहाँ सही कहै छलहुँ हन जे आब बियाह शादी जे छै से करेनाइ वाला काम छोड़ि दियौ आब हम छोड़िए देब काम ई बियाह शादी करा देलियै आ सरबा आबि कऽ कहैया कि अहाँ अपन बहु हमरा दऽ दिअ आ हमर बहु अहाँ लऽ लिअ। गे मैया गे मैया त किया रे दू चार चाटा मार लिया छाड़ा के दू चारि चाटा कि दस बीस थोपी मारलियै हाथ साफ भोरे भोरे देख केने त केहन बात बोले छलै बड़ा जे छै से ई कुकुर बिलाइ यऽ ई छड़ा कहलहुँ नैहर जे गेलियै से की केना खोज खबर छै की कहू ओतऽ के खोज खबर ई जे है चुनलाल बा से एक नंबर के बदमाश है बड़ा बदमाशी करै छै झूलेलाल बा के कनिया नहाय सोनाइत रहै छै फटाक से जा ओकरा झांकी मारेला घर में सुतल पड़ल है तऽ छड़ा घुसि जाइ छै आ तैला बड़का छड़ा गोसाइल रहै है आँय इहो तऽ गलती करै छै ने यौ आँय एकरा जे बियाह शादी नहि होतै तऽ ई छड़ा आरो थाल मचा देतै ताहि दुआरे कहै छियै ने कि समयसँ बियाह भेनाइ बहुत जरूरी छै दिन समय खराब छै खाद पानि परका लोक सब खाइ छै आ उमकै छै ई नहि देखलक कि कतऽ भौजाइ यऽ कतऽ के यऽ नहि यऽ सब रिश्ता नाताके गुह गोबर कऽ कऽ लोक छोड़ि दै छै सुनू ने एगो बात कहू अहाँ तऽ 100 आदमी के बियाह शादी करबै छै लड़का लड़की के किया ने हमरा भाई के शादी बियाह करवा दै छियै आँय? तोरी बहिनी कहीं के नहि तहन ई जे छै से चुना ललबा ओ थोथहाके ने पढ़ल लिखल छै आँय ने कद काठी छै ने ओकरा किछु ओते बुझऽ सुझऽ अबै छै ओ बताहबासँ के बियाह करतै आँय कोन लड़की चाहतै जे बियाह एहन करी लड़का चाहै छै कि लड़की सुन्दर मिले तऽ लड़कियो तऽ चाहै छै जे बढ़िआँ लड़का हमरो मिले निकहा निकहा मुँहगर कनगर सबके पढ़ल लिखल सब बौआ रहल छै आ एकरा भुटबाके के कतऽसँ बियाह हेतै हे अहाँ घूमै छै जजमानी करे जा छियै कतौ पर देखबै एगो लड़की तऽ करा दितियै तऽ नीक रहतै ने अपन ओहो बड़को छड़ा झुनो लालबा अपन बहू के लेकर रहतै के आ इहो अपना बहू के लेकर से रहती तऽ के सही बात कहै छै अगर ऐसार बुढ़बकहा के हम बियाह करा दियै ताहिमे फायदा हमरे रहतै हँ किएकि ई सार छै हमर बुड़बक आ एकरा टनगर कनिआँसँ अगर बियाह करा दियै तऽ एकर कनिआँ हमरे सम्पर्कमे रहतै किएकि बीच बीचके मीडिएटर हमही रहबै ने। कनिया धीरे धीरे चलिया ससुर गलिया, कनिया धीरे धीरे चलिया ससुर गलिया, हे ससुर गलिया, हे भैंसुर गलिया, अपना सासू जी से बैसू, बैसू। बोलिया माधुरा बोलिया। किधर है ये किधर चमेली, किधर है ये किधर चमेली, चुमाने वाली दीदी किधर खड़ी है। यौ साला साहेब, हो इम्हर आउ, जीजाजी इम्हर आउ। कहू। बाप रे बा, हरदम कहैत रहै छलहुँ जे हमर बियाह नहि करा दै छी, बियाह नहि करा दै छी। आब कहू मोन केहन करैया? ए आब तऽ मोन गदगद करैया। आब तऽ घिउए में हाथ ये नहि। पाँचो आंगुर घिउ में डूबल ये। बुझ हमर सार के तऽ जे छै से कनिया पसंद आबि गेलै। आब एहि कनिया के पूछै छियै कि दुल्हा पसंद एलै कि कनि नहि। पूछि लिअ जीजाजी। ये सरहोजनी अरे हम तऽ जी, पसंदे पसंद हेबै। ए बाप रे बा, हमरो से अगुआ से कहीं लोक लजेलै हन ऐं, जे सब चीज करता धरता हम तऽ हमरे से जे छै छुपाबै। कोनो बात अहाँ हमरा खुलि कऽ कहब, बुझलियै? कहलहुँ कि लड़का पसन्द यऽ ने दुल्हा? चुप, अहाँ तऽ हमरा फंसा देली एकरा से शादी कऽ के। केहन बात बजै छी, एना नहि बजल जाइ छै। आँय, अखन सब सर कुटुम्ब सब छै, आबि रहल छै बड़का बड़की सब, अहाँके बड़का दियादनी, बड़की दियादनी भैंसुर, कथी फंसा देलहुँ? लड़का तऽ कते सुन्दर छै। नहि, लड़का हमरा पसन्द आबऽ। केना? ओनाहिते हमरा पसन्दे नहि, तऽ हम कथी कहू अहाँके। बुझक बुझक बुझक, आ जखन फोटो देखेलहुँ तऽ फोटोमे तऽ अहाँके पसन्द पड़ि गेल छल। हाँ तऽ फोटो रहलै, ई रियल में नहीं निमन है। हे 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 हे, अरे नाम ले भुटबा है, नंगरा है, देखियो तो एकरा कोई कोई गो पई है। हे भगवान, अहाँके कते बेर समझेलहुँ कि नाम ले एकर छियै, लेकिन बाकी हम तऽ छियै, अहाँके शुरुएमे कहने छली। तो ठीक है, हमरा पर भरोसा यऽ ने? हाँ। तऽ अहाँ बस बात खत्म है। ताहि दुआरे एकरा सबके सामने में कोनो तरह के बात नहीं बाजू। ए हे जी की कहल खूब? बाप रे बा, ए हे रे हमर सार, कहै छै कि लड़का तऽ हीरो छै, एक नंबर के हीरा में हीरा छै, बुझियौ सब एकदम सबसँ महंगा जीरा छै। मुँह जे पाहुन गोरला छी पाहुन। आहा बड़का गोर लागै छी। देखक आब हमर बड़का सार सरहोजनी एलै हन। बड़का ये सरहोजनी, इम्हर आउ, इम्हर आउ यौ। ये कतबो कोइ जे छै से बादमे नहि एतै, सबसँ पहिला तऽ अहीं छी। आँय, अहाँ सब किया उदास भऽ कऽ बाहर छलियै? बियाह शादी भेल देवरके आ तब अङ्गना अहाँ सब छोड़ने छलियै। हमरा सबके कोई कहत बियाह शादी में जाय ला तब न जायब, बिना बोलाइले चलि जाओ। की कहू अहाँके, हमही बियाह करेलियै हन, चट धरफड़ बियाह कनपट्टी सिनूर भऽ गेलै, बुझलियै? बियाह शादी बेचाराके कतहु होइ नहि छलै हन। एकरा बड़ा जे छै से समझा बुझा कऽ लड़कीके तैयार कऽ कऽ बियाह शादी करेलियै हन। आब अहूँ सबके तऽ भार उतारि देलहुँ। चलू बढ़िया केलू पाहुन, विवाह करा देली तऽ आइ- अपन गमेतै खतेतै अपन। की हँ हँ हँ। सुनलियै किछु किछु लड़ाइ झगड़ा होइ छलै, हिनका कहाँ दिन बड्ड परेशान करै छलै राति ओहि दिन। कहू। दिन मत तऽ आब जा कऽ जे छै परेशान नहि करत, आब अपने कनियामे लीन रहतै ओ। की कनिया देखलियै? हमरा भौजाई के जीजाजी देह जरैत हेतै। हे तोरे हैया। बाबू देख के हमरा छाती हैया फट हैया आइयो हैया के दिन चुपचाप रह हैया जाजो ना। देखियौ कनिया के, देखियौ देखियौ इम्हर बाप रे देखियौ। बाप। आँय? कनिया तऽ बड़ सुंदर है, पर हमरा लगे ना है कि ई छौड़ा पर टिकतै। बुझक आ सुबह बात बजै छै ई, कहै छै नहि टिकतै एकरा पर। देखियौ, देखै छियै जीजाजी, देखै छियै केना बाजै है, केना ये कहि तू जाइ छै। चुपे ना। गे गे, कथी ला एते देह तोरा जरै हो गे? हमरा बहु देखने कथी ले देह जरे सहिए कहै छौ बौआ रे जे हम सुनर हमर बहु सुनरी तू दुनू प्राणी बना बनी बना केहन बनी, बनरा बना बनी। बनरी छै से नहि देखै छै आ बोले छै जेहन कनिया छौ ने हाँ। एहन कनिया के मन चारि दिन टिक जैतौ ने तऽ बुझबौ कि हँ अच्छा, टिक सुनू ने। गेलौ टिकते टिकते सुनू जीजाजी टिकते ने यौ एगो विध करबै के छै हम एकरा करा दै छियै अंदर में जे छै तऽ हमरो विध हेतै ने साथे कोबर में साथे नहि नहि अहाँ बाहर में भैयारी सब बतिया लिअ कहलू अरे कनि विध तऽ करला हम ले जेबै ने हेतै। कोबर में है आ, चलू चलू कोबर करा ले। चलू जब बाबा। तक हमर मौगी रहतै एतऽ तब तक हमरा नहि जाय देतै एतऽ यै के ये हमर बहू सुनू इम्हर आउ ई की बात है कहलियै कि बियाह शादी तऽ भऽ गेलै हाँ। आब जे जेना विध छै हम करबा दै छियै आ ओतऽ सुनलियन गाँवसँ फोन आयल रहै हाँ। ओतऽ दिन देहारे डकैती मास्टर साहेब के घर में जे छै से डकैती भेलै हन गेदैया गेदैया सबटा गहना जेवर लूटि कऽ लऽ कऽ चलि गेलै तऽ ताहि दुआरे जाकऽ अहाँ जे छै से अहाँ गाम पर चलि जाउ कनि आ ये विध व्यवहार के करतै यो आ हम छियै ने एतऽ हैया ई छै सबके पाँच गो लोकके अड़ा कऽ करा देबै हल्ली हे तऽ हम जाइ छियै ओना के ताला तोड़ देतै पूरा रुपया पैसा लेके भागि जेतै कहावत हमर कहनाम जे ई तऽ छैहे कनिया बर की फेर जाकऽ जे छै से कखनो आबि कऽ मिल लेब अहाँ घर चलि जाउ ठीक है हम जाइ छी हे सब विध व्यवहार कर बड़की हे कनका अहाँ की करबै हे देख रेख करबै दियादनी है आ तू ओकरा ई अथी हिले बिले नहि करे जा जाउ ने हम छी, जाउ ने अहाँ। नीक से कन्या के कोनो कोनो चीज के जरूरी होतै तऽ दे देबै हम जाइ छी सब विध व्यवहार अहाँ करवा देबै ठीक, ठीक, नहि ठीक। जेबै तऽ ने पूरा रुपया पैसा लेके डाकू भागि जेतै साला साहेब हँ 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 की बात कहलियै जे हमर कनिया तऽ चलिए गेलै गाँव हँ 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 तऽ आब हम अहीं घरमे आराम कऽ लेब जे छै से आइ भरि छी आब सरहुज जा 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 ई की करै छी बाबू, जा जा अरे हमहूँ जे छै से बियाह शादीमे ततेक व्यस्त छलहुँ एक महीनासँ सुतलहुँ हन नहि से हम तऽ लगन के समय तऽ छै हम क्या चाहै छी जे हिनके घरमे आराम करी की सरहुज कनियो बाजल जाइए अहाँके कनियो लाज होइए बुझक हैं? बुझक कना हम तऽ कहै छी कि इहे चौकी पर देखै छियै बिस्तर कहले इहे पर सुत रहू अरे हमरा मोन छलै यहीं के जे छै से बिस्तर पर मे ओते घर मे सुततहुँ जे छै से केहन बात बाजै छियै थाकल छलहुँ हन आओर सरोजनी जी बढ़िआँ ने हाँ सब बढ़िया एते दिन पर एलहुँ चाइयो पानि ने जाउ ने बनाउ ने हमरा से कोन गिला सिखबा ठीक है हम बनाबै छी हे धिया पुता कहिया हैत आब देखियौ जहिया भगवान के लिखल होतै तहिया होबे किया करतै सार साहब तऽ कहै छै मेहनत करै छियै दूर जाओ जीजाजी केहन बात बोले छै बैठू हम चाय बना के लाबै छी मेहनत तो जारी है आँय? हम अपना भरि तऽ खूब करै छी सेवा कोनो गे माय गे माय कते नीक लगलै अपना सबके शादीमे कि नहि ये आ बहुत लोग सब आयल रहलै मंदिरमे आ आइ तऽ अपना सबके सोहाग राति कि नहि ये जा ई तऽ सुत रहलै ये ये राजा जी ये ये आउ नहीं पर सुत है पूरा बेड खाली है अहाँ ऊपरे सुतल छी ये उठू ना आइ अपना सब आइ अपना सबके सुहाग रात है अपने सब आइ यही पर सुतबै ओहि पे नहीं ये गिदैया कैसन आदमी है एकरा इतना पता नहीं कि आइ अपना सबके सुहाग रात है अगर ये सुत रहल ये ये राजा जी ये ये उठू ना ये उठू ना ये गेदाई गेदाई सुत रहल जेना के बुझाई कते जोर जोर से फोप कटे है बुझ ये सरोजनी जी हाँ जीजाजी आ हा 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 बैसो बाप रे बा भेलै ये आय कथी भेती जीजाजी नहीं देखे छी यहाँ ई तो सुतल है आ तोरी में ई बताबा गोदी में सुतल है बुझह एकरा बहु कऽ देलियै कि माय कऽ देलियै माय के जे छै से कोरा में सुतल है रे सा रे ए रे बता आ जो एते सुंदर कनिया कऽ देलियो जे छै कनिया के देखती तू आ तोरा कनिया देखतो से केना जे छै से ए एपे सुतल सुति रह सुति रह सुति रह सुति रह सुति रह एखन राइते भेलै सुति रह आ सुतऽ दियौ सुतऽ दियौ अधकच्चू नींदमे जगेबै उएहसँ बीमारी भऽ जाइ छै अरकंचके बीमारी उएहसँ होइ छै ने ये अरकंच के बीमारी कथी के कहै छियै अरे अरकंचके बीमारी मर्दके धरे है बुझलियै गोपनीय बीमारी होइ छै एकरा छोड़ू कहलहुँ जे ई बेचाराके नींद छै पूरा एकदम मतल नींदमे छै मतल एकरा कतबो उठेबै तऽ आब नहि उठऽवला। जीजाजी केहन बुड़बक से हमरा शादी करा देली कि एकरा सुहाग रात के बारे में बुझियो नहीं आबै छै। बुझक अगर एकरा सोहाग रात के बारे में बुझो अइतै तऽ फेर हमरा एतऽ थोड़े बैसऽ दैतै घरमे। तेँ ने एहि बतहा सारके हम बियाह करेलियै एहन एहनसँ। आब एकरा पास रास्ता कोन है? सुनू, अरे ओकरा नहि बुझऽ अबै तऽ की भेलै, हमरा बुझऽ अबै है ने। कहलियै किया हमहूँ छियै थाकल, एहि लगनमे जे छै से बुझियौ बियाह शादी राति दिन करबैत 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 हमरो बहुत थकान भऽ गेल। हमहूँ सोचै छी एतहि आराम कऽ लिअ। तऽ हम कहली जे सोहाग रात जे छै से अहाँ के बोले के नहीं होते जीजाजी, हम वही के लेल एकरा से शादी करली, नहीं तो हम नहीं करती एकरा से शादी। बुझहक एक नंबर टंच है एकदम सरहोजनी। कहै छै बोलऽ नहि पड़तै, हम सब बुझै छियै। ई सार बताबा के भगवान तते नींद नहि दै कि सार 3 दिन तक नहि उठैत रहै, आ हम 3 दिन तक एकरे घर में सुतल रही। सरहोजनी जी आ एते पड़ि रहै छी, भगवान करै कि एनाहिते ओ सुतल रहै। एगो बात पता यऽ अहाँके? हाँ जीजाजी कहो ना। हम जे बियाह शादी करबै लए अहाँ गाँव में जइयै, हाँ, तऽ पतरा पर में कम देखिए और ज्यादा अहीं पर में तकिए। हम ई सोचै छलियै कि अगर हमरा बियाह शादी नहि भेल रहिते तऽ हम ही एकरा से कऽ लैतहुँ, लेकिन आँय गोर लगै छियै बाबू। गोर लगै छियै। बुझक गोर लगै छी, हम बियाह केलियै। ई हमर बताहबा सार के आइ माय बाप मरलहबा याद एलै हन। बियाह केलियो, हाँ भऽ जेतै। दूध रोटी खा लिअ, दूध रोटी खा लिअ, दूध रोटी खा लिअ। अरौ तुरी के देखहक, हमर भाय सुतल छै कातमे आ पहुनमा सुतल छै बिछौना पर ओकरा कनिया साथे। हैं, इएह सब हवाक चाही जी। हाँ जीजाजी। कहलहुँ कि जे केहन लगै है? बड नीक लागे है जीजाजी। हाँ। हाँ। अरौ तुरी के विवाह केलकै कोइ आ सोहाग रात मनबै छै कोइ। ई बजर खसाउ ना, देख त दूसरा के घर में तक झक करे आइ ओकर बजर खसाउ वाला। तोरा एको रति लाज शरम होय ह? हाँ तोर भाबो लगतो आइ ओकर सुहाग रात के जाय तो ओकरा घर में हुलकी बुलकी मरे छी। हाँ? मोगिया विवाह केलकै कोइ आ सुहाग रात मनबै छै कोइ। दाय के दाय, ई की बाजै छियै यो? पाहुन छै घर में सुहाग रात मनबै। पाहुन? बड़का पाहुन? और के? बाप रे बाप गे दाय गे दाय। तोरा नहि होइ छै विश्वास तक? दुर्बजर खसौ ना, हम ये सब देखब। हाँ हमरा तऽ पहिले पता छलै कि दालि में जरूर कुछ काला है, ना तऽ ये नेंगरा लुल्ला गे घा के एते सुंदर लड़की केना मिल जैते? रोड पर थोड़ी ना लड़की फेकल रहे है। हाँ ई ना पहुनमा ओइला बियाह करे ला कि सब कुछ करे ई आ नाम फसे ओकर अकलेला बकलेला के। हाँ एना नहीं होत। हम दीदी के फोन करे छियै, दीदी के यहाँ बोलाबै छियै, जेना होतै तेना ई पहुनमा के लेके जैतै, नहीं तऽ अहाँके भाई के जिंदगी बर्बाद कऽ के छोड़। हाँ हेलो, के बाजि रहल छी? दीदी हम बड़की बाजै छी अहाँके भौजाइ चुनापुर से। हिनका जेना होतनि तेना पहुनमा के आके ले जैथिन, नहीं तऽ हिनकर घर उजड़ि जैतनि। आ ये ई की बात बाजि रहल छी यहाँ? हमर घर उजड़ जेतै? अहाँके दिमाग उमाग ठीक है कि नहि? दिमाग तऽ अहाँके घर वाला के खराब यऽ। हाँ दोसरा के बहू के लेके हपियले यऽ। हाँ ओ बेचारा नेंगरा टेंगरा के एक तऽ बियाह नहि होइ छलै आ बियाह करवा देले बकलेला के, तऽ आइ ओकर सोहाग रात है आ सोहाग रात उ की मनेतै? सोहाग रात अहाँके घर वाला मनाबैया। गे दाय गे दाय, सुआइ तऽ हम कहै छियै ई मर्दावा हमरा झूठ फंसा कर बोल के भेज देलकै आ ई अपने ओता रहि गेलै। आँय एकरा बजर खसुआ के हम तऽ छोड़बै नहि, हम अखन के अखन आ रहल छियै आ तब ओहि मर्दावा के जे नहि से से नतीजा कऽ देबी। कहली जीजाजी अहाँ अथी रह, हम अपना घर नहीं जाइम की? एक केहन बात कऽ रहल छी? नहि जेबै तऽ फेर हमर कनिया आबि जेतै ओतऽसँ आ हम ओकरा ओतऽ पठा देने छियै, बुझलियै? अखनो हमरा छन छन परान जाइए कि मौगीके अगर नहि हम ओतऽ पहुँचबै तऽ मौगी कहीं एतऽ नहि आबि जाय, ताहि दुआरे। दीदी गे दैया गे दैया, एगो अनार आ दू दू गो बेमार। गे माय गे माय, देखै छह जकरा बियाह भेलै से अलगे सुतल है आ जे बियाह करलकै अगुआ से कन्या के संगे सुतल है। हँ तऽ कथी कहै छलहुँ माँ? ओकरा नहि कुछो कहे के, हमरा कहे के आ यहाँ के सुने के। आइयो ला बुझक। जे हमरा भाई के बियाह करे दिए आ ई अपना के सटिया के सोहाग रात में अरे हम तऽ आराम करै छलियै अच्छा कनिया किछु किछु भेलै नहीं कुछ भेलै दीदी पूछी इहे आराम के नहि होइ छै यौ हैं घर में आराम के नहि होइ छै दरवाजा सब नहि छलै हैं आइयो ओतऽ तऽ गेलियै तऽ केकरो घर में डकैती भेल छलै अहाँ कहलियै पूरा गाँवे के लोक घर में डकैती भऽ गेलै ई कहियो ना कि अहाँ के मन दोसरे छलै ई छलै रे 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 बता बकले माँ हे आ आ सुत दियौ तोर बियाह शादी बेकार करो रे उठ सुत दियौ ने यै एकरा सुते दियै आ एकरा छोड़ दे कि सोहाग रात मन रहतै ई मजा मारतै आ ई सुतल रहतै बदर खसुआ टुनकी अरे सरहोजनी लगतै यार सरोजनी लगतै तऽ कथी भेलै रे बच्चा अन्हरा के सुतले के अन्हरा के जगले की तू तो अन्हरा कोई करम के रे छी बदर खसने त नहीं हमरा बियाह करा दे अहाँ बियाह सुति रहू अखन भोर नहि भेलै हन फोन नहि देले हन आ की करै छलियै सारा देखै छलियै कहलियै जीजाजी ऐं। एगो विध बाकी है वो पूरा कर दू ना अरे कोनो विध नहीं बा कोनो विध नहीं है बाकी चलू चलू कौन विध बाकी रहते फोन करो ठीक छै जीजा हां मोबाइल हम फोड़ देबो तोरा रोल का फोड़ देबो बदर खसवा तू चल चल निकल गे my गे माय केहन खेलकरा खेलकरी सब छलै अपन बहू के छोड़ के आ दोसरा के बहू के हपिया ले छलै है अहाँ केहन छी अपन साई नहि नीक लगैया आ दोसर के साई बड़ मीठ लगैया हैं आ एगो ई बदर खसौना टुनकी वाला है बदर खसवा उठ ना कोई सुते नहीं दे मौगी के लेके भाग जेतै तऽ भरि जिंदगी सुतैत रही अकेले टांग पसार के हमरा बहू के के लऽ के भागले के लेके भागले हैया है हमर बहू एक ने कहिया लऽ जेतौ ने कहिया पता चलतौ रे अखन तऽ नहि पता चलै छौ हाँ तू सब ओनाहिते हमरा देख के जरै क्यों छौ बदर खसौना के अभी ओनाहिते अथी है चलो उतरू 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 की भेल की भेल उतरू ने बता चलू चलू बता केकरा की भेल चलू देखू चुनालाल बौआ हम अहाँके कोनो बात कहै छी तऽ अहाँके तेख लगैया समझलियै अहाँ हमर अपन दुश्मन मानि लेले छी पर हम अहाँके दुश्मन नहि छी अहाँके बड़ भौजाइ छी तऽ ओहि लए हम नीक बात कहै छी हँ देखियौ शादी बियाह कैली तऽ नीक जकाँ से रहू अपना परिवार पर ध्यान दू नहि तऽ काल्हि होके कोई ऐसन बात हो जायत तऽ मंगनी में नाक कान कटि जायत तऽ फेर हमरा सबके बाद में नहि बोलब की भेलै भौजी हम बात नहि बुझलियै एहन कोनो बात नहि है बौआ समझली जाओ खाना पीना बना के रख ले छी जाओ दुनू प्राणी खाब आ कनिये लग नीक जकाँ से रहब चलू ये चलू चलू आबै छी देखियौ समझा बुझा देलियै तऽ नीक भेलै ने नहि तऽ काल्हि होके कुछो हो जेते रहत अपने सब पर अबजत चढ़ जैते रह ये गोरकी बाऊ ये हमार गोरकी बाऊ हैया खाय ना लऽ के एलहन खाना लऽ के एलहन खा लिया हम अहाँके बजबै छी से कहू तऽ बुझहक आब अहाँ हमरा नहि बजेबै हम अहाँके नहि बजायब तऽ के केकरा बजेतै हमरा अहाँके बजाबै के कोनो शौक नहीं समझली ने कथी लए अहाँ हट करो ना बुझक खाना लऽ के एलहुँ अहाँ दुआरे नहीं खेबै खाना हम। खा लिअ। देख जखन से बियाह कऽ के एलियै तखन से अहाँ भूखले छियै आँय, खा लिअ ने खा लिअ नहीं खेबै खा लिअ ने नहीं खेबै फेंक देब खाना हम दालि भात भुजिया बनेलकै हमर भौजी अहाँ खा लू भूख लागल होत हम नहीं खाएब अहाँ जब तक नहि खेबै तब तक केना हम खेबै तऽ भूखले रहू ने तऽ केकरा सुनबै छी अहाँ हे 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 एना किया बाजै छियै देखियौ हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया खाना लऽ के गेलियै खाने नहि खेलकै हमर कनिया आय खाने नहि खेलकै जब खाना नहि खेतै तब तऽ ई दुबरा जेतै आय दुबरा जेतै आ एते सुन्दर कनियाके गाल सब चौकटि जेतै तऽ नीको लगतै देखैमे एको रत्ती नीक नहि लगतै एना करै छियै हम अपन जीजाके फोन करै छियै कियाकि हमर जीजे बियाह बियाह करेलकै ने ओकरे सबटा बात फोन पर कहै छियै आखिर हमर कनिया किया नहि खाइ छै हमर मौगी कहै छै बियाह करा देलियै आब कोनो मतलब नहि राखू मतलब केना नहि रखबै अखने हुए सार हमर फोन केलकै कहलकै कि जे खाना नहि खा रहलै हँ रूसल छै आब कहियो खाना नहि खा रहलै हँ रूसल छै आँय किछु भऽ जेतै तऽ ओकर के जवाबदेही लेतै ओनाहिते नहि बियाह शादी करायल जाइ छै पूरा रिस्क लेल जाइ छै आब देखै छियै कि आखिर की मामला ओतऽ भेलै हन कनिया खा लिअ ने सब एक तरफ छै अहाँ जिद्दी बनि लेलियै ये ने खा लिअ ने नहीं खेबै देखल कोन ई जिद बनि लेलियै से नहि खेबै खाना हैं सब खुशामद करैया आ तबो नहि खाना खाइ छियै औ कथी लै ओते कहै छै खुशामद करै छ आँय, हौ ई खेबा के खेत है लेकिन सबके पेड़ के खेती। हाँ, पाहुन के फोन केने छियै, आबि रहल छथुन पाहुन, आ तकर बाद देखिए पाहुन जखन देखते तखन खाय लगतै। हम बुझै छियै ने किया रुसलै, हम कोनो नहि बुझै छियै। राधे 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 राधे, एलहुँ हन अहाँके बाधे बाधे। बैसू। ए हे हे सरहोजनी जी, किया मेन रोड छूटि गेल से आँय, बाधे बाधे एलहुँ। देखिए हाथ गे माय गे के कते दुबरा गेलै ये, अहाँ सब खाय बेतरे मारि देलियै एकरा। है पाहुन अहाँ की सब बात लोग करै छी कि छियै? जानवर छी? देखो तऽ खाना लेके थरिया में देखिए ठाढ़ मुँह है। केहन मुँह कान सुखा गेलै पूरा। है सार कहि के इम्हर आउ। जीजाजी की सार कहि के खाली बियाहे करे के तोरा शौक छल जे बियाह करब बियाह करब। हाथी रखै छै तऽ हाथी के खोराको नहि रखबाक चाही। अरे खोराक तऽ हैया रखने छियै, थारी में खाना परसि के आबि गेलियै हन। ई पोलबैत घरैया चाउर के भात आ ई जे छै से तोरा दालि आ ई जे छै से आलू के भुजिया, एहि पर में टिकतऽ कनिया? एकर जे खोराक छै से खोराक दियौ ने। तऽ खोराक कथी हम समझबै तब ना, बुझबै तब ना। इएह तऽ बात छै, बताह छै। आब एकरा के समझाबै एते खोलि कऽ? कनिया से पूछऽ दिअ आखिर कोन बात लए एना रूसल छै जे नहि खा रहल छै। ठीक। बैसू अहाँ सब। पूछिए। पूछबै एतऽ थोड़े पूछबै, हम कातमे कतौ जाय पड़तै ने हमरा। है यहाँ कात में किया पूछबै? जे भी बात पूछे के या एतऽ पूछियो सामना सामनी। अरे ताकि हमहूँ बुझबै। अरे एतऽ केना हेतै ई बात? देखियौ किछु माल एकहत्थू होइ छै, एके हाथ पर लगै छै, ओकरा 10 आदमी रहल भरकि गेलू। तऽ ताहि दुआरे जाकऽ आब हिनका मनमे की छनि तऽ ओ बात हमरा मतलब पूछऽ पड़तै, जानऽ पड़तै ने। अहाँ सब से एते रहू। बात छै। बथान पर मे हम लऽ जाइ छियै आ पूछि लै छियै। आउ सरोजनी आउ तऽ देखे तऽ बेचारी भौजी एते के भेजू संग में। हाँ, चलू जीजाजी हम भी चलै छी। अरे नहीं अहाँ बात बुझै छियै, कते समझाउ अहाँके। अहाँ अंग्रेजी पढ़ल छियै? से तऽ हम नहि पढ़ल। तऽ फेर अंग्रेजी नहि पढ़ल छियै तऽ अहाँ की बुझबै? ई अंग्रेजी विषय भेलै। आउ एतऽ आउ, एतऽ आउ, अंग्रेजी। इम्हर आउ कातमे। अहाँ सब एतै रहू। हम भाईजी हाँ। अहाँ अंग्रेजी पढ़ल छियै? वाह काज वाह, हम अंग्रेजी पढ़ल छी। भरि जिंदगी तऽ बेटा बकरी चरबै चरबै अथी भऽ गेल। अंग्रेजी पढ़ाई हम पढ़े। चलो ना आइए, हमरा ओहि बंठावा से केला शादी अहाँ करा देली से कहू तऽ। ए आराम से आराम से, अरे ई हमर ससुरारि छै। हम ना बुझै छी ससुराल उसुराल, समझली कि नहीं? अहाँ कहै छियै शादी कथी लए करा देलहुँ? शादी के बारे में अहाँके नहि बुझलियै जे किया करा देलहुँ? नहि करैतहुँ तऽ आओर दोसर कोन कोन रास्ता छलै? कोनो रास्ता तऽ नहि छलै हन। ओ अहाँ जानब, हमरा ओ बंठावा नहीं पसंद आवा। अरे की दिक्कत यऽ ओकरा? घर घरारी सब किछु तऽ ओकरा छैहे, आरी बारी सब किछु छै। सब दिक्कत है, कोन दिक्कत ना है? आँय हम अहाँ से प्यार कर चाहे से हम शादी करब, ओहि बंठावा पर हम नहीं रहब। अरे प्यार तऽ करै छलियै ने दुनू आदमी। एक समय छलै हन कि हम जाइ छलियै बियाह करबै लए ओहि गाँवमे और अहाँ छत पर से ताकै छलियै, हेलो I love you पंडीजी, हमहूँ I love you, तऽ दुनू आदमीके चक्कर चलै छलै। आ ओतने नहीं, अहाँ के बच्चा हमरा पेट में है। हे भगवान। के my, पंडीजी वाला बच्चा छौरी के पेट में के दैया के दैया। ई करपुटा बजर कसो हमरा कहियो नहीं कहलकै जे हम ककरो से प्यार मोहब्बत करै छियै। केहन बात करै छियै? ओहि समयमे की कसम खेने छलियै हन कि ई बात कहियो नहि बजैके छै, ई बात बिसरि जाइके छै, आ जहिया बच्चा हेतै एके बेरमे राज खोलैके छै आ हम अपन सारके फंसा देबै, कहबै ई बच्चा अहाँके है। अहाँ फंसाइम ओकरा लेकिन हम नहीं। जागो बाजी यौ, देखो सुनै छी ने, यानी कि जीजाजी के साथे मौगी के पहले से चक्कर छलै, आ ओकर वाला बच्चा एहि मौगी के पेट में पल रहल छै। बाप रे बाप। आ तब जाके ई मौगी से हमरा बियाह करा देलक, जिंदगी बर्बाद कर देलक। तें तो ई हमरा देखे ने चाहिए। ए, छो- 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 छोड़ू ना छोड़ दू, ए, छो- अहाँ छोड़ू हमरा से शादी करू। स- स- बड़ा नीक कैली ने ई, अहाँ जजमानी करे चाहे छलियै या आँय, आ बारह ठमन प्यार मोहब्बत करे छलियै, आइयो अहाँ तऽ बियाह शादी कराबे जाइ छलियै ने? कोन प्यार? पूजा पाठ कराबे जाइ छलियै ने, तबे चोरी से केना अहाँ प्यार कर ले गई, गेलियै? प्यार कहाँ बाबू हम? हाँ हम एकरा से प्यार चुप करब। अहाँ जीजा, हम सबटा बात सुन लियै, एतऽ पर कार हो गेल। जाउ जीजाजी, केहन छै लाज शरम नहि ये होइया? दीदी गे, जब तू यहाँ नहीं हमहूँ सब सुनलहुँ। आ जब एहि तरह के बात चले तऽ किया यहाँ हमरा बियाह करे लाओ? ई फंसा रहल यऽ हमरा। अरे चुप, ओ फंसा रहल यऽ। तैसे तऽ कहै छी कि मर्दवा जहिया से बियाह भेलै तहिया से एगो टांग हियां एगो टांग हुआं किया कइने है? इएह फोन कऽ के बजबै छलै। तऽ अहाँ हमरा से प्यार पूजा करै कऽ छलियै तोरा ने? मार देबो, मार देबो, हम सुबाय तो के रहबे करपुटा, मगर सौतिन के संगे हम नहीं रहबो। ई हमरा बजबै छलै, हमर गलती नहि। अहाँके गलती नहीं अब ई बच्चा है जे के करे कहू तो। जीजाजी, अगर अहाँ हमर अपन कुटुम्ब नहि रहितौ, अपन बहिनोइ नहि रहितौ, तऽ एखन तक खोचाहले बाँस कऽ दैतौ गाड़ि में। यौ, बियाह भेलै अहाँके भाई से तऽ बच्चा हमर केना? अहाँ वाला बच्चा छै, हम सब बात सुनलियै ये, सब बात सुनलियै, पूरा बात सुनलियै हम। ओए, धोची निमझानी कही के फंसा देबे केला तू, फंसा देबे केला तू। ए, फंसा तऽ यहाँ हमरा देलौ, पता नहीं हमरा देलौ। फांसी लगा देबै हो, फांसी लगा देबै। ताहि दुआरे एक बात कान खोल के सुन लिया, हम एहि मौगी के निमन नहि लगै राखबै छै आब। नीक नहि लगै राखबै छै जो। मारि खुआबै छै। केना हम कतऽ रहबै? चल रे मर्दवा, चल घरे। एक मिनट। पता नहीं रहै देबै हम। एक मिनट। नहि, हम नहि राखबै आब मौगी के। ए, बच्चा के कतौ ठेकाना लगबऽ पड़तै। भने हम कुमारे चलाउ, राड़ चलाउ, घुमै चलाउ बन के सार। बैसू। उएह में ठीक छै। शांत शांत बैसू। हट हट, अहाँ की हमरा शांत करब? अहाँ तऽ शांत कऽ देलहुँ हमरा। आब देखियौ, जे होय के छलै से भऽ गेलै। साला साहेब, आइ काल्हि कोन चीज ओरिजिनल मिलै छै? अहीँके गाँववला जे दूध जे छै से दूध नापैए तऽ आब कहियौ जे दूध ओरिजिनल रहै छै? नहि, से तऽ पानि रहै छै। एक अब सेर एक सेर में कम से कम आधा लीटर पानि रहै छै। रहै छै ने? हँ, जरि जाइए हमर। गाड़िए घोड़ा सब राजदूत पहिले केहन अबै, आब केहन अबै छै? एके बेर धक्का लगै छै, खुंडी खुंडी भऽ जाइ छै। हँ, आब फाइबर दऽ देलकै बेसी। तऽ उएह समझियौ, कहऽके भाव यऽ, हर चीजमे मिलावट छै, हर चीजमे, लोहामे, सीमेंटमे, हर चीजमे, बाउलमे, सबमे मिलावट है छै। तऽ बाउ में नहि ने मिलावट रहै के चाहिए यौ। आहा, ओ जे चाहबै शुद्ध चीज आब नहि होइवला, ओहन नहि हैत, समझियौ। अच्छा, अहाँ नहि कनिको घबराउ, हम अहाँके कुटुम्ब छी, हम छी ने यौ। यौ, कथी हम कहि के तऽ यहाँ शोध लेलहुँ हमरा। बच्चा बच्चा वाली मौगी से हमरा बियाह करा। नहि नहि नहि, सुन सुन सुन, हमर कहनाम ई छै कि बान्हल घर आ जन्मायल बेटा केकरो केकरो मिलै छै। अहाँ भाग्यवला छी, दुनियाके पहिल व्यक्ति जे बिना मेहनतके अहाँके ई दुनू चीज मिल रहल यऽ, बुझलहुँ? ओ एहिमे मेहनत नहि लगतै? कोनो चीज नहि। एकरा हुअ दियौ। ई जे छै पाँचम छठम महीना छै, बैसाख बाद जेठ, अखाड़, साउन, भादो, साउनेमे भऽ जेतै। साउन में? हँ, साउन में हेतै तऽ सोने लाल नाम धऽ देबै आ माघ में हेतै तऽ बाघ नाम धऽ देबै, बुझलियै? जते खर्चा लगतै ने बच्चा में, धिया पुता में, सब हम आधा देब, बुझलहुँ? लेकिन जीजा, अहाँ बहुत गलत केलहुँ हमरा की साथे। करबै, एनाहिते समय हमरा छै। साथे गलत केलहुँ। कहलहुँ, चलै छी आब, फिर मिलेंगे। बच्चा वाली के लेके जते त हम दवाई खा के मर जेबे अपने रवि। नहि लऽ कऽ जेबै, नहि लऽ कऽ जेबै, नहि लऽ कऽ जेबै। केना नहीं लेके जेबै? हम जेबै। तोहर सै के समझा देलियो हन, अपना सै लगे रह। नहीं रहबै। अरे, हमर बहू जे छै से नहि रहऽ देतो तोरा, मारि मारि कऽ, मारि मारि कऽ भगा देतो। हमरा उ बंटा पसंद नहीं त हम केना रहिए? अरे, इएह हवा हवा के चक्कर में तऽ हगवा देले हमरा तू। ई बंटा पसंद हमरा नहीं हवा। बुझी, इएह हवा हवा के चक्कर में तऽ हगवा देले बहुत से मारि खुआ कऽ। रह जुबता कऽ, बुझले? नहीं रहबै। अरे, बच्चा हेतै तऽ जे खर्चा बर्चा हेतै से हमहूँ देबै, आ बाकी एनाइ गेनाइ तऽ लगले रहतै। धोची हाथ ला, बिट्ठू काटऽ दे। चलू ना। बिट्ठू काटऽ दे। हे, आब देख रहल छी। अरे छोड़ा रे। आब लसर फुसर नहीं। तू अपना बहुतर रह, आब हमर घर लाके कहियो नहीं आबि, कहियो नहीं आबि। चल बजा, चल चल। चलै छी, चलै छी तऽ सरोजनी जी। है तऽ जाउ ना तऽ। Good night. करै छी। I love you. बहिन लऽ के जो। खसुआ। अब I love you. My गे my, जा। जा, लऽ के जो, एकरा लऽ के जो। अब जेना हेतै तेना हम अपना बहू के हम अपने सम्हारबै। अब कोनो तरह के बात नहि हेतै। कहलहुँ, अब अहाँ हमरा से प्यार करबै ना? हमहूँ करब अहाँ से प्यार। करबै ना? हाँ, करबै। ठीक है, अब जाओ, घर पर जाओ, जाओ आंगन। चलू। जाओ। बुझा बुझा, देख लेलिए दर्शक बंधु अपने सब। की करिए, कहै नहि छै किस्मत में घसल चोरो रात बाप के अलुआ खेबै बड़े पकौड़ा। हमरा किस्मत में यह ढीर पेट वाली छलै लिखल, तऽ आब एकरे ने रखबै। ओ तऽ शुक्र करियौ, कुटुम्ब वाला बात छलै तें कुछ नहि कहलियै, बहिनोइ लगतै तें नहि कुछ कहलियै, नहि तऽ जे नहि से कऽ दैतियै ओकरा तऽ हम, अगर दोसर गोरा रहितै तऽ। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, कतहु शादी बियाह करब तऽ देख सुनिके करब, लोक आर से भाँज पताल कऽ लेब कि केहन लड़की छै, नहि छै, कोन कैटेगरीके छै, नहि छै। तकर बादे शादी बियाह करब, नहि तऽ हमरे जकाँ पेट वाली मौगी नहि आबि जाय अहाँ सबके कपारमे।